चलि आयल छी। कनि घुरियौ, कनि अहाँके मोनोके बदमत कहियो केना अपनो दिलके बैठबऽ पड़त। अपना दिलके नहि बैठेबै फिर कतहु जोगाड़ नहि है। बाजू, अहाँ दिलके नहि बैठबै छी, कहीं भी काज करबै, दिलके फिर बैठेबै ना। बाजू, एहिमे अहाँके बता रहल यऽ जे अहाँ गाड़ी बनबे पड़त अहाँके। होइए जे हम गाँवे जाउ, घुरि फिर मोन बुझलियै? गाँवे जाउ। बाजू, खोलबऽ पड़त ब्लॉक अहाँके, गिर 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 करैया। घुरि फिर जे गाँवे पेट केना भरत? बाजू। और ई बिल्कुल नशा जे अहाँ करै छियै, जे पीबै नहि से जीबै नहि, ठीक ना? कहै छियै ना, हम पियब नहि तऽ जियब नहि। बाजू, की करबै? बंद करबै आँय? कि नहि बंद करबै? अहाँ रोज पियै छी, रोज पियै छियै ने? किया पियै छियै? काहे मोहन भाई ताला लगा ने मुँह? बच्चा नहि छोड़तै तऽ अपने। बात बुझि गेलियै? नहि नहि पीबै। कान पकड़ू या स्थान में ऐसे पीने नहीं, कंट्रोल करो पूरा। तो कान पकड़ू, नहीं नहीं पीबै। आगे लाइफ के लिए, घर परिवार के लिए सोचे पड़े हैं? यो माता जी। पहिले लड़का सब लागल है सरकार। बिल्कुल कुछ नहीं यार, ठीक ना? बहुत परेशान। सब चीज ठीक यऽ एकदम। एके गो छै जे नशा हिनकर बिल्कुल बंद कयल गेलै। एहि दुआरे जे नशामे जे तबाह रहै छथिन। आज परदेशो जाइ छिन तऽ घुरि फिर एठामे, मतलब घुरि फिर गाँवे जायब, गाँवे जायब, फिर गाँवमे की करतै? बुझि गेलियै ने? आब नहि ने एना करबै। प्रदेश जाउ दिल लगा के, कुछ समय निकालि के आँय, तकर बाद आउ आँय। लालगंज आबि जाओ तऽ। ठीक ने? अपना तऽ सब काज भऽ गेल, भऽ गेल ने? हमरा याद छै। काल्हि आउ, परसू आउ। शुरुआत के। नहि, अपनो काज सब। ठीक ना? की कहलियै? ठीक छै। लालगंज देखै छियै, किया टेंशन लै छियै? एगो के देख लेलियै ने, एके गो नहि छियै। मरैत रहै छै सामान। अहाँ हटबै तखन ने तऽ। हेलो, आउ। अहाँ हटियौ ने। लालगंज। के छियै? बाबा से मिलै छी अपन बाबा माया से राम। लए कऽ नहि एलियै? अपन बाबा के माया। दिल्लीमे छै। आराम। खाली पेटमे दर्द होइ।